बाप रे, कलकतिया वाली श्री बाबा विश्वकर्मा के मेला में परसा के पवित्र भूमि पर आयल छथिन और अपने सब सब गोटे जानै छी कि हुनकर ओरिजिनल नाम छै अविनाश कुमार झा। आ नेपाल भारत मात्रे नहीं, पूरा दुनिया में जतऽ जतऽ मैथिली बुझैत हेतै, मैथिली भाषा भाषी हेतै, तऽ हुनका अवश्य चिन्हैत हेतै कलकतिया वाली नामसँ। और भगवान हुनका में एहन कलाकारी छै, कुटि कुटि के भरि देने छै जे कभी जीवनकी के रोल, तो कभी बुढ़िया के रोल, तो कभी डाइन के रोल, तो कभी हीरोइन के रोल, एक पे एक रोल में वो अपने सबके बीच आबै छथिन। साउंड वाला भैया के कभी तो 4-5 गो माइक आरो दऽ दियौ, कॉमेडी शुरू हेतै, चारू माइक ऑन कऽ के दऽ दियौ। तऽ हम चाहब 4टा माइक दियौ ने, 4टा बाबा 2टा आरो, 6टा जमा जमा 6टा माइक दियौ। हाँ हाँ सबे दऽ दियौ बाबा। एहि महल दऽ नहि महा। हाँ हाँ दुनू मोबाइलो दऽ दियौ। हाँ दुनू मोबाइलो दऽ दियौ, मोबाइलो दऽ दियौ। के समिति से आग्रह करै छी जे मेकअप रूम के अगल बगल में जे किछु विद्यार्थी सब छथिन, महापुरुष सब, हुनका सबके कहि दी जे अगाड़ी से देखऽ के लेल, कलाकार के पाछा से नहीं देखी, परेशान करे एहि महा ओ महा। अरे भाई एना में तो कलकतिया वाली अयबे ने करत, भागिए जाए। लेली तक मेकअप रूम में डिस्टर्ब नहीं करियो प्लीज। समिति से आग्रह करब जे 1-2 आदमी जाकर देखू, कलाकार परेशान रहे तो कलाकारी केना देखा, से दुआरे मेकअप रूम के अगल बगल में कलाकार के परेशान करे वाला काज नहीं कयल जाए। तो चलिए जोरदार ताली से बजाबी कलकतिया वाली के मंच पर। या फेंक वाली जगह बांधले हो कि खुल गेला। हेलो जागा सब पाछा भेल सब आदमी के प्रणाम करै छी। केना छै दियादनी सब, ठीक छै ने? गाय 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 कनी मन से आशीर्वाद दऽ दही कलकतिया वाली बड़ गरीबी। हाँ सब गोरा के प्रणाम करै छी। जते हमर दियादनी पुतहुआ सब छै सबके, आ साथे हमर भैंसुर सब केना छथिन भैया सब, ठीक छथिन ने? कोनो चीज के दिक्कत तऽ नहीं ने है? हाँ केना छी बौआ, ठीक छी? देखियौ हमर जात सब हल हल फूल हल कते दीदी सब गोरे देखै छियै यूट्यूब पर वीडियो आर ने। हमर सबके कॉमेडी रहै है, हरेक कॉमेडी में किछु ने किछु मैसेज देने रहै छियै जे हमर दियादनी सब सीखतै, हमर जयधी सब बात बुझतै। बौआ सब ध्यान से सुनै जाइ जो। आइ तऽ विश्वकर्मे बाबा छथिन, ऊपर से आशीर्वाद झहरबै जे सब गोरा खार छै, बड़े दुख लगैया। हाँ यदि कनिको कनिको जगह मिले तो ठेहुनिया दादा हिना दीदी अगर नुए ना खराब होता जाकर खींच लिए। हाँ आ देखियो हमार सबके यूट्यूब चैनल है ए वी I music, इसी दुआ comedy, Anmol Maithili comedy star लगाए तो बहुत रास यूट्यूब चैनल है। एक बाजू जब कह देवे कलकतिया वाली कॉमेडी दह तो पट रबर चलो अबै कि नहीं अबै? हाँ तहिना एगो Arun Vijaya official YouTube channel है, जाहि पर काल्हि एगो नया झिझिया के रिलीज भेल, देखली ही ना? यदि नहीं देखने छै तऽ अरुण विजया ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब कऽ के आ ओहि पर जाकऽ देख लिए, जते गीत के रील्स बनेबै तते वायरल हो जाइ छै। हाँ साथ साथे हमर सबके ओ चैनल पर पारिवारिक, सामाजिक, सांस्कृतिक, व्यवहारिक सब रंग के गीत नाद धरै छियै। एगो बात कहै छियौ दीदी, उजरा मिठाइया वाला गीत सुनने रही ना? अगर मरऽ बेर में ई सही घटना है, मरऽ बेर में देखबै बूढ़ मतायल जे फोन करत धिया पुता के दिल्ली मुंबई कमाइत रहत, कहते बौआ रौया ना देखऽ के मन करैया, तऽ कहते कथी बौआ साहब गे माय ढौआ के जरूरी हो तऽ काकी से लऽ ले, पड़ोसिया से लऽ ले, अखनी बौआ के पढ़ाई चलै नहीं अबै है। आ देखबै गाँव घरमे कोनो बुढ़िया जे मरि जाय तऽ बेटा पुतहु हाथके समतोला दऽ देत सिरहन्नामे। होइए कि नहि होइए? बुढ़वा सब मरै है तऽ खैनीके पुड़िया दऽ दै है। वही पर आधारित रहै उजरा मिठैया, जे मरि गेलै तखन एलै बेटा मिठैया लऽ कऽ मायके बलू खा गेल। हाँ, तेहने तेहने गीत सब गोदना गीत कह, गोदना गीत कते आदमी सुनने छै? हाथ उठबै जाइ छौ गया दीदी। हाँ, आब भेलै ने। गोदना है हमर अहाँके परम्परा संस्कृति। कहै है कथी जे गोदना गोदैला से देह शुद्ध होइ है। कतबो नाक में सोना पहिर आ कान में सोना पहिर, बूढ़ जे हेबे दीदी तऽ पुतहुआ पट दबर नाक कान में का घींच ले। लेकिन गोदने एहन चीज है जे अर्थियो पचैबे तऽ गता छका छाव पकड़िए जेतै, है कि नहीं है? ताहि दुआरे गाँव समाज में जखने गोदना बाजी भऽ जाय, गोदना बाजी के प्रति तऽ हम सोचब कनि ध्यान कऽ सुनिहे। यदि कानो के झुमका दऽ कऽ गोदना वाली गोदि दो दीदी तऽ खुशी खुशी गोदाली है। केकरा ला झुमका गए, मरि जइबे तऽ दोसरे भोग कर। हाँ, देखी हमर अहाँके समाज में गाछी वृक्षी में रहे गोदना वाली सब नटनिया आब सिरकी तनि तनि कऽ बैठल। आ ई अंतरा गीत के जे रील्स में टिकटॉक सब में बहुते वायरल भेल, वो गोदना वाली हम ही रही। तऽ हम कथी कहिए? हे हे सीता के सुनना छी। देखिया ई सब परंपरा के गीत नाद तऽ हमरा अहाँके समाज में चलिते रहो। आब चलू दिनचर्या जे दुख दर्द यहाँ सब सब बतियाइ एलियै। गै गैया गैया, काल्हि के जमाना भऽ गेल ई रोड हम ना, रोड पर जे केकरो एक्सीडेंट होतै आ मरैत रहतै, कोई ओकरा उठा कऽ पानि पियाबऽ वाला समाज नहि रहि। सब कथी करतै? मरैत रहतै तऽ ओकरा उठेतै नहि आ मोबाइल खोलि कऽ वीडियो करऽ लगतै जे ई वीडियो कते जल्दी वायरल होतै। से नहि, कनिका कनिका दया धर्म तऽ सबके दिल में हो। एहन एहन घटना होय तऽ कोई गोरा मोबाइल निकाला से पहिले ओकरा उठा कऽ सुरक्षित कऽ देबै। हाँ, आइ काल्हि के तऽ देखबे करै छै, कोई जे अपना बेटा के बियाह करै है दीदी। हाँ, बियाह जे करे है तऽ 17 बाजी के लड़की के देखे है या 17 बाजी लड़की वाला लड़का के देखे है, तब लोग के बियाह दान हुई है। आ वो बियाह में गैया अगर बड़ बड़ लीला दीदी, अगर 6 महीना ने कनिया नीक से रहत, जखने घर में एलो तऽ घोघ फुल्ली कन फुल्ली मोबाइल एतो घोघे तर से बॉयफ्रेंड से बतियाए लगतै। बुझले, से जमाना रहि गेलै। हमरा देखी पहले के जमाना में बियाह केना होय, नहीं लड़का लड़की के देखने, नहीं लड़की लड़का के देखने। बाप काका अबै छलैया आ लड़की के एना कऽ कऽ लाठी लऽ कऽ नापि लेलक। जे दू गिरह के है कि तीन गिरह के। पहिले तऽ बच्चे बच्चे में बियाह हो। हाँ, तऽ देखै कै गिरह के है, लड़का खोजल जाय आ कनिको नमहर लड़का रहै तऽ बियाह भऽ जाय। आ तहिया के बियाह एते अमर रहै जे यदि लड़का कोनो कारणवश मरियो जाय तऽ मसोमाती जिंदगी महिला काटि लै छलै। आब आब जब देखबी तऽ 17 17 गो के बियाह लोक करै, बुझले। हमरा वही जमाना में बियाह भेल। आ देखी कहै है लोक बूढ़ पुरान, आइ काल्हि के नवकनिया के बूढ़ पुरान नहि सोहाइ है। कुछो बात जब बतो तऽ दुनू के घोघ फुल्ली रहतो पकड़ने, बुझले। देखी तहिया के जमाना की रहै से ओतेक दाबन में साउस रखै छलैया जे पुतहुआ घर चलबऽ के सीख लै छलैया। आ आइ काल्हि आइ काल्हि ओते दाबन में रहबे नहि करै, बुझले। हमरो वही जमाना में बियाह भेलौ दीदी। सास ससुर के तर में बैठली, देखी हम रही 2 गिरह के आ हमर घर वाला रहे 2.5 गिरह के, बुझले। गई गैया गई ससुरा रसली बसली तऽ देखबे करै छै मोटा के सिलौट भऽ गेलै, 5 हाथ के बढ़ि गेलै, बच्चा ने बियाह हो। आ अखनी देखी हमर घर वाला गई गैया गे केकर शपथ खा कऽ मसरुआ जनम लेलकै। गैया 2.5 गिरह से 3 गिरह ओ नहि भेल, ओतबे रवि के भैया ओतबे नहीं आ रहा रहि था गेलै। तैयो रवि तैयो भैया वही बन गेठवा पर जे है से दुनिया रखलियै, बुझले। आइ काल्हि के जमाना देखै छियै जे लोक के कुछो होय, बेटा बेटी कुछो होय, कोनो मतलब नहि कहै, धिया पुता तऽ भेलै ने। आ पहिले के जमाना रहै बेटा जे होय तऽ बड़े गाँव में लोक मानदान करै, आ बेटी होय तऽ धिक्कारे गैया के केहन मौगी है गै, बेटिए तोरे भेलैया बच्चा, से कह। हमरा बियाह में दीदी भरल पेट बच्चा, हमर घर वाला यारे कहल क्या कलकतिया वाली, भरि गाँव के लोक कहैया रे हगना रे हगना तोहर घर वाली बड़ सुंदर। हम कहलियै ने तऽ जे है से लोक नहि कहौ तऽ सुन कान खोलि कऽ, आइ बाजी जे तोरा बेटा होत तऽ हम हमर गाँव समाज सब तोरा बड़े मानतौ। हम कहलियै अपना हाथ में बेटा है, वही कहै छियै जे अहाँके लोक कहैया रे हगना रे घर वाली बात सुंदर हो, आ यदि बेटा हो तऽ पूरा गौआ पदना पदना नाम धऽ देतै। हमर घर वाला मजाक बुझि गेल, हमरा कहै देख हम सीरियस कहै छी, यदि बेटी भेल तऽ तोरा तेज कऽ चलि जेबो। एक तऽ हाइट में हम छोट छी, लोक कथी कहतै बेटी भेलैया केना कमेतै केना बियाह दान करतै। दीदी घर परमेश्वरी के ने कबला केली, दुर्गा जी के ने खोइछ भरली कि चौरचन जितिया खर जितिया सब कैली। कहलियै कथी है जिमुतवाहन हमरा एगो पूत के आँखि देखा गई दैया, कहै नहीं है कर्म हमारा लिखा विधाता मिटाने वाला कोई नहीं। जे कर्म में दीदी लिखा जाय है वहे नसीब हुई है। कर्म में तो रहे बेटी भऽ गेल हमरा वही साल में बेटी बेटी जे भेल दीदी गई दैया, अगर हमर घर वाला हमरा छोड़ि कऽ चलि गेलै तेज बेटी हमरा 20 बरस भऽ गेलै, 20 बरस बेटी जवान भऽ गेल। आ कोनो मौगी मर्दाबा कहो जे कलकतिया वाली बेटी के देखलियै फलां छौड़ा जरबै पान दोकान पात होटल में, नहि ओहन संस्कार नहि देने छियै। लोक कहै कथी बेटा बेटी सुधरि जाइ है तऽ कहै मतारी अकेले मेहनत कइने, आ बिगड़ जाइ है तऽ बापे दुलरा देलकै। गे दीदी गैया बाबा के कान खोलि कऽ सुनि ले, यदि मरद कहैया मरद उपजाबे धान तब मौगी लछुमा, यदि मरद देश कोष नहि कमैतौ तऽ धिया पुता के की खुएबे आ की अपने खैबे। तऽ औरत जे होइ है स्त्री कहै है पूरे सृष्टि के रखवार होइ, वे पूरा सम्हारि कऽ रखै है। मौगी चाहे तऽ घर के स्वर्ग बना दै है, वे चाहे तऽ केहनो स्वर्ग के नरक बना दै। हाँ, तऽ सोचि विचारि कऽ आब देखी अपना बेटी के तो पालन पोषण के लिए हमरा गाँव में लोग कथी कहत रहता देखल का प्यारा लेकिन घर वाला बौर गेल तो टिकुली से मुरे देख कैला कॉलेज। देखी दीदी अहू में राज है। हाँ टिकली से मोर करे छियै जे कतौ हमर घर वाला रहै आबाद रहै जिंदा है ना, एगो सिंगार तो औरत के है ना। कनी ध्यान से सुनी, पिया बाधे मोरा बाबा के मंदिरिया, पिया बाधे मोरा बाबा के मंदिरिया, करब हम टिकुली से नुरिया, करब हम टिकुली से नुरिया, सब सपना चकनाचूर। आइ काल्हि के जमाना में बेटा बेटी के पोस दही भीखो मांग का कर्जो काट का जमीन बेच का पढ़वा मधुबनी पठा दरभंगा पठा, लेकिन धिया पुता पढ़ाई कम आ मोबाइल में बेसी लगे है से ध्यान नहीं छी ना। ओ गलती के करता मताई के जन्मल बच्चा के आया बाबू सोना नहीं कहता, बच्चा जखने कहतो कि हाथ का मोबाइल खराब तो मोबाइल जब घर है तो आदत तो जनमते देली बच्चा के तोही सब लगैली। देखी जे आदमी जतेक दुलार प्यार से धिया पुता के पढ़बै है ओ धिया पुता मतार बाप के प्यार बिसरि जाइ है। आ कोनो अबारा छौड़ा जे मोबाइल में कहि देलकै हाय स्वीटहार्ट गई दैया अगर स्वीट हार्ट में से ताकत है तो मतारो बाप के छोड़ के भागि जाइ। गाँव समाज देखी गाँव दू होइ है आदमी एके होइ है, बुझले? ताहि दुआरे ओहन ओहन बेटी सब आ ओहन ओहन बेटा सबके आइ विश्वकर्मा पूजा समिति के तरफ से हम सब एतऽ आयल छी। आइ हम कलकतिया वाली 10 अउरी जोड़ि कऽ ओहि बौआ सबके कहै छियै जे बेटी सब एहन करम नहि करै मिला दे बेटी माई देखी बौआ निमन बात कहबा, जाबत काल तक बाप मतार घर से चोरी कऽ कऽ भौआ चोरा कऽ गहना चोरा कऽ भगबे ताबत काल तक छौड़ा तऽ मधुबनी के 5 स्टार में रखता, बर्गर पिज्जा सब खियैता, कोनो प्यार में कमी नहीं करता। ढौआ जे सठि जेतौ तऽ ठोठरी पकड़ता आ कतौ जो मताइ सब बताइया कैला छौड़ा सबके गलती नहीं है गई अगर कमेतै तब ने घर चलेतै, ओ तऽ पूरा बथुआ रहै पढ़िते लिखते लभलाई किस भऽ जाइ। हाँ ताहि दुआरे सोच विचार के हमरा तोरा हो, बुझले? अपने तऽ खाइ छै आ बाप मतार के देखी 4 गो समाज में नहीं बुझि सकैया, 4 गोरा ला कुछो बोलि नहीं सकैया। कनी ध्यान से सुनिए, खाना पीना छोड़ देलकौ तोहरा बाप के, तोहरा बाप के, दुलार में कमी केलकौ के रही बाप के, गाँव समाज में नाचा कटा देलही, गाँव समाज में खबरी गिरा देलही, बाबू के पकड़ी गिरा देलही बेटी माई के सब गोरा के एहन करम नहि करै जाइ जाउ बौआ सब। अपना समाज के आगा बढ़बऽ के है। यदि हरेक गाँव ई चीज सोचि लो तऽ कोनो गाँव में एहन ओहन घटना नहीं होतै, बुझले? आब कहबे तो सब के कोनो बात बजितो लाज लगैया। हाँ, दोसर के तऽ कहै छियै एना नहि करियै, आ जर जवान हमरो घर में बेटी है, कहीं कोनो गलत कदम दीदी उठा देलकै तऽ भरि गाँव लोक सब कहबे कि कलकतिया भाई बड़ करै छलै हँ, बेटी केना भागि गेल? कहबे कि नहि कहबे? ई सब गाँव में होइ है। ताहिके लागी देह गई दैया गे छौड़ी हमर कतहु चलि जाइ है तऽ थर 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 देह करैत रहैया, बुझले? हाँ, अपना बेटीके कहै छियै, पहिले जमाना एहन नहि छलैया दीदी। बूढ़ पुरान सबके बुझल होतै जे केकरो घर से जाइयो अबै छलैया बेर तिहार, नैहरा ससुरा के खीर पूरी, तऽ बूढ़ पुरान नजर उतारि दै छलैया, पहिलका फेक देलक, गाय माल के दऽ देलक, चाहे अपने खा लेलक, आ बाद नहि देलक धिया पुता के। आइ काल्हि देखै छियै बेटा बेटी लोक के लोकनी लोकनी भऽ गेल, के घर नहि यऽ तऽ की लोक कपट दबर मुँह में धो लेतै। हम तऽ अपना बेटी के एना नहि करऽ दै छी दीदी। हमर बेटी के कहने छै, गे बौआ, कोई आदमी तोरा चॉकलेट कैला नहि देतौ, तू हमरा देखा कऽ खइहे, नजर उतारि कऽ खइहे। समय साल दीदी बड खराब, केकरा पर विश्वास करबे, बुझले? केहन है तऽ अपन समाधान के काम करब लागल। हमर बड़की दिया आदमी के दीदी गई हाका हाकी के गाने घोची। हाँ, कुछो जे कहबै तऽ हमरे गरियो देतै, तऽ ओकरा से झगड़े भेल रहैया। हाँ, सबसँ पहिलका बात, आदमी के बूढ़ जे भऽ जाइ है कि ना, ठोठ मजबूत राखऽ पड़ै, जैसे बोलियो सा बेटी पुतोह के डर हो। तहिना कमजोर छी, रंग बिरंग के बीमारी है, लेकिन कहियो बेटी के आगा में तागड़ा रहै छी, तागड़ा, बुझले? हाँ, तऽ हम कहबै कि दुनिया में तो सबसे बउओ, लेकिन अपना काकी घरे नहीं छै। हमर बेटी हमर कहल नहीं करै है, से बात नहीं है, जे कहबै से हे करै। कोई गोरा देखलियै हमरा बेटी के चिन्है छै? अगर नहि चिन्है छी मनसा के गए झरकल ही जे है। हाँ, की बात? श्याम बाबा मनमोहन के देखियौ, हमरा धिया पुता के चॉकलेट चला के देलखिन हँ। धन्यवाद श्याम बाबा जी अपने के। गए हमर बेटिए नहि भेटैया गए। कतऽ गेलै मनसा गए बेटी? कता सब बकरी जकाँ जकाँ भेड़िया छै गैया ने दबिसा आइ गे तऽ श्याम बाबा देलकौ भौआ, तोरा तऽ पतो नहि देखै छी। तऽ तोरा लाख बाजी कहि देतौ, सुखरी मारबौ ने तन बाबा टूटि जइए। लाख बाजी समझेबो दीदी जे बेटी के याद साँझ पड़ते घर आबि जायके चाही, राति कऽ दैए। कतऽ रहि गेली दाइ? कतऽ रहि गेली? के हम छोट तोरा लाख बाजी कहै छौ भछिया नहि तो डनिया ही के करे तब कैला चलि जाइ छै। नहीं गई ये काटी का बरमान में या कोन दुनिया ही कोन बेटा बेटी के सुइया पहले तो दुनिया ही धिया पुता के पढ़ के अबै, आ जब पढ़ी गेल तब न पेश है गा दूर गई की के दल तोरा कथी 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 हो देखिए। देख, तोरा से बेसी खेलाय रे अपने छी, मारबो जइया लेकिन राधा जका तन तन का टूटि जइया गई देह में गाँव में दुर्गा पा दे मुर्गा के की बुद्धि एकरा। हाँ, अच्छा, विश्वकर्मा पूजा समिति से आग्रह है, विश्वकर्मा पूजा समिति अपना सबसे आग्रह कर रही है एहिठाम छी बैठक के मन होइया तऽ बैठ जाउ आ नहि बैठक के मन होइया तऽ रोड पर खड़ा भऽ जाउ किया तऽ पछिलका आदमी बैठऽ वाला सब बड़ दिक्कत करू। हाँ रोड पर जाकऽ ठाढ़ भऽ जाउ, गोर लागि कऽ कहै छी बीच मे भीड़ नहि करियौ, देखियौ बैठऽ वाला दैया सब ओहिमे नुका कऽ जाकऽ दियादनी पिचाइ अबै। हाँ नीक से ये ठाढ़ होबै छी तऽ दूर जाकऽ ठाढ़ रहबै। आइया या तू नहीं बजले बा। नहीं कुछ है। देख देखलिए वो पुरिया छलल कथी ने कथी के के देलको लाइन ले के देलको बुझबे नहीं करै छै। के देलको लगा काकी देलकै यो। देखी दे गई हमारा बेटी केहन भाव भेलै गई, ले एकरा भार नजर उतार दी। आइ मोई हाँ। एकटा बात कहता की? अरे ये नजर के लगा देती गई। वो कथी है से मजा नहीं लगता। गई तो पानी में फेंक देले ना। गई गई समझा दहियो हड्डी बाजी आइया मांस हड्डिया तो रहे मांस ने पाइक गेल तब केना डनिया ही देखो कि हड्डी ने गुनाठी लगा दी। हाँ आ एकरा पानी में पाइक में नजर नहीं होते लगा नहीं ले ना कोनो नहीं पूछे छी से। पानियो ने फटे है शक्ति नहीं हो भगवान ना तो खाए छे के कठौती का। हाँ नहीं फूटे। हाँ धान तो लगा बस फसल में तो फसल गिरा या ना का देखिए ये सब का सरदा है चोरी का लोग हरी एक नंबर के कोई जे कोनो चीज धिया पुता के देता तो नजर के ना उतार दिए। पहले बात लाली है अब तुका दे आ फेंक दे। कोई माय गॉड कोई दोना बाजा वाला के दे हम कोई दे नहीं के ना फेंक देलकै यो। गया सुन कैसे कैटा देह में आगि लगलै छै। हाँ दोसर बाजी लऽ लिहे दीदी सिंह लिहे है ना फेंक दे। गई केना करे है गई गई जना ना लो कोई के जनम भेला दही चूड़ा सपना कहियो ने जना बाप जिंदगी देखने रहे होछि। तेसर बाजी दीदी लऽ कऽ अपना अपना गोसाई देवता के कहिया हे गोसाई महारानी जे नजर गुजर हो बूढ़ पुरान के लोग बीमारी धिया पुता आबाद रहे ओकरा कुछो नहीं बाकी। आ से कह कऽ आ अपने मुँह में खा लिया बुझले निमन से आ तब यही धिया पुता कैसे नजर गुजर उतरि जाए कोनो कारण होते हमरा होते ना। हाँ बुझे नहीं छियो खाइ के मन तऽ बारह धान ना। लोग वर चोट लोग पकड़ कर चल जेबै बुझले कि नहीं मतार छियो कनिको नीचा तक जब घर जो बेटी जाके जब खाना बनै गेल तऽ अपने अपने छिछियै चलि गेलै सही छियो महीना तक तो सब अपना बच्चा कथी भेलै my गई से धिया दे ना कै लागल दैया चाउमीन खाइ के मन करी हो। दैया कोन बकरी के जनमल बचिया लगला घर में या ते हुड़ के गेलै या लगला काकी घर से कुरकुर खाइ आर चाउमीन खा दे गदर खसल अगर बेसी खइबे तऽ पेट खराब भऽ जेतौ नहि हम याद है। कोई हो कोई माई कथी कोई कथी से ले जाइ छली हो कथी भाई कोई परसों मन केना छलो ना पेट झरा गैया अगर देखी गई अगर यहने यहने धिया पुता के लोग खापर लऽ कऽ मुँह बनाने अरे एकरा पिएगा कोन दुख एकरा याद है हमर दुख बिसरि गेलै है। अगर बेटी में प्राण रखने छी बोखार लगै है बेटी के तऽ थर्मामीटर हम अपने कखने धऽ कऽ ठाढ़ रहै छी। हाँ एकरा जे पेट झरलौ दीदी तऽ हे 4 दिना 4 दिना हम अकेले बैठ कऽ खिचड़ी खेलियौ बापे हमर दुख बिसरि गेलै आ पेट झरी वाली के दुख याद जो निकलै जो नहीं ले जा कुछो नहीं। My गई नहीं दे ना सर लो भाई बाप हो गौर गेल के कमेना है जो ओकरा कम करै छै कोई तो हमरा खाउ दे दे या कते सब बात जाय छी जो ना नहीं दे गए गए हमरा my गई नहीं दे ना दे ना आइ का तो कथी बुझै छै भाई धिया पुता छै तो धिया पुता ये भतर गधा सन के भऽ गेलै भातर सन के अखन तक बियाह करा कऽ दसो दस साल चारि गो धिया पुता नहि करऽ चाहै छै मुँह नहि उंगली दऽ कऽ बचिया हमरा बचा कऽ खा गेल जो ना तो गाय लोक के देखबै अबर मतार बार कंजूस है कनिका सब दिन 50 रुपैआ 10 रुपैआ की कहै छी भैया जा बबुआ एने आ। देना गोबराही सा पप्पू भिखारी जी देलकौ ले चाउमिन खा ली आ कमे खइया से कहि दै छी होते माय गए जो माया हम नहीं मांगबा हाँ तो यही ना माना नया नया भाषा हम खोजू पछिया ही कहै छै कोइ दऽ देलकै तऽ दऽ देलियै देखी केना कहै आब नहि मांगबौ माय गे कथी कहै छै दीदी एगो एगो धिया पुता पोसनाइ आ चारि गो बकरी पोसनाइ बराबरे होइ है बकरी नीमन धिया पुता बरखा देह खोइ के खा जेतऽ लेकिन करबे तऽ करबे कथी आइ बेटा बेटी तऽ मतरे बाप दूर रहतै ना अखन तऽ बियाह करा देबै तऽ अपना घर रहतै सपना भऽ जायत बेटीके देखला हमर बेटी केहन लगला नीक लगला हे कतऽ जे निमन लड़का भेटलै तऽ फोन करू हाँ अपना बेटीके बियाह करेबै निमन लड़का यदि भेटलौ तऽ आय कोइ झुका ककरा गोदना हमर एक बेटी जमीन कट्ठा है गोदना गोदा देबै छोड़ी के बताओ बीबी होता है बाप के कथा सब बजबै मन वाला बड़ खराब बात बजै छै हाँ गै बउआ गै दनाइ हम चढ़ल गए चलो साहेब ठीक ठाक है की कहिया तू सब तऽ ठीके रहबा ने हमरा बड़ टेंशन हम अपना बाबू माई के जे बियाह करा देला तऽ कराइए नहि दे लेकिन कोनो बात नहीं हमहूँ छियै एगो लड़की के लाइन मारै छियै उहो केकरा से मालूम है कलकतिया वाली बेटी के हाँ अभी तक हम अपन मन के बात ओकरा नहीं कहने छी लेकिन कोनो बात नहीं जतऽ भेटतै ओतहि हम अपन दिल के बात कहि देबै आ कोन भी सुनबै से सुना दै छियै अंबर से आई है दरिया की रानी जिसके होती है सबको है रानी सुंदर सा दिखना है फूलों की जैसा हो जाना दुनिया में कोई भी ऐसा इहे गीत सुनेबै आब अपन दिल के बात कहबै हो जाइ छियै कतौ ने कतौ तऽ जरूरे भेट जेतै कोई मांगो कोई अगर कोई फिर हो या फिर मांग के ना को जाए भगवान से कोई चार आदमी आइए गेलै रात मन बा आइ गेली बाहर कतऽ जाइ छी हे ओइ भीड़ में ओतऽ देखै उठेला हाँ ओतै जाइ छै चाउमिन खाइला तो के कैला जाइ छी हमरा साथ में लगे चल कथी हमरा साथ में लगे चल तू से भीड़ हो गए गई माय गई देख छी कते भीड़ है हाँ ओइ भीड़ में जे जेबे न तऽ फचरा फचरा उड़ जेबे एकरा पते रहे एहि भीड़ में कोन बजे हम निकलबै से खुद आदमियों के नहीं पता चलते कथी कहऽ जाइ छै कह जल्दी देख तोरा के बहुत बड़का बात करे के है कोन बात सुन ना कह ममता हाँ हम ना तोरा से बहुत प्यार कर छो I love you हाँ पिट्ठी एकटा बात कहिया कहना तोरा हाँ तोरो से हमरा एकटा बात करे के छलुआ मगर हम लाज से नहीं कहै छलियौ कहिया हाँ मगर हमर माय जेना सिखैलौ तेना कहबौ ठीक है ताहि आँखि खोल ना पिपही हाँ मनसा I love love की वाला में ता कंधे पर लगा तू तू हमें का चीर देबो कुत्ता कहीं के हमरा पर पोथर में हमरा चिन्है छियै ने कि जब तक कर बैठे छियै से कलकतिया बन के टांग पकड़ बाबू मैं तुम कोठी वाली आइ गे तब तू कलकतिया वाली के बेटे तक की तोरा पास दिल हो दिल लगा सकै छी दिल हाँ दिल तो हम वाली के कुत्ता से लगल मगर तोरा समान ओकरा के तो सुंदर छी मोर गलती भऽ गेलै बन खेत में के अपन हाथ पे नहीं रखने छे इतने फेंके छे वो सर के फेंक देबो हम मक्की वाला नहीं कर गलती भऽ गेलै आइ देख के तू हमरा मस्ता में यही ले हाँ फेंक ले तू हमरा हाँ चीर के सुखरी तक सुख रख दे नहीं नहीं फेंको जा नहीं फेंको ले देख या मर्डर मर्डर कर हम तो एकरा कहबै तऽ ई मारि देतै ई तऽ नहि लागल कोनो बात है ई नहि मानल के तऽ की भेलै चाहे छै एकरा घरे आ एकर माइये से डायरेक्ट बात करबै एकर माइ के मानि गेलै तऽ हमरो दुनू के चमड़ी फट गिया चिंता नहि करा बजाती लग जबा अरे नहीं हर ससासुर कपाल झुलके अरे नहीं हर ससासुर कपाल झुलके हमर सरहुआ कतरो मलेशिया रहते तब बुझतिए ढौआ कमाए है बुझले दिल्ली मुंबई के तब बात देखो हे रहे हमरा जे घर वाला रहे लग में वो जे काम करे तैमे हम सहयोग हाँ किसानिया करते तो नहीं होते मोदी के सहयोग करबै देखी सैया करे खेलना यदि घर वाला हर चलते ता सैया करे खेलना हम पनिया पकाई देला सैया करे खेलना हम पनिया पकाई देला सैया करे खेलना वही में किसानिया में लोग के सब चीज खुशी हुई है धन मोरे सैया जी के भगवान के दिल के कमैया खेत खाली अन्नमा धन मोरे सैया जी के भगवान के दिल के कमैया खेत खाली अन्नमा सैया धनमा ओ हो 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 कथी कहै छै सब सपना चकना चूर कऽ कऽ ओ भगना भागि गेल हाँ लोग घर वाला के नाम नहीं ले हम तऽ कहबै हगना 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 हगे ब्रह्मा सरवा तो हम एहिजा पेराइ छी ने हाँ देखी बड़े टेंशन होइया दीदी अगर दोसर बेटी के बियाह होइल तऽ हमरा पहिले नत हकार दऽ दैयौ गीत गाबऽ ला जाइ छी।